बौआ। हाँ बाबू। कहलियौ कि जाइ छ तऽ जो, हाँ, लेकिन ट्रेन में कोई बाहरी सामान एतै तऽ नहीं खइहे, बिन जान पहचान के कोई देतो तऽ नहीं खइहे। नहीं एतऽ बाबू, तऽ नहीं बौआ खेबै। पानिओ देतौ कोई पिए ला तऽ नहि खाय। कनिया सोहारी तरकारी राख देने छी। हाँ, राखि देलियै। हँ बौआ, कनिया जे सोहारी तरकारी बैग में कऽ धऽ देलकौ हन, वएह खाइत खाइत पहुँच जइहे। पानियो धऽ देलकै एक बोतल। हाँ। हाँ, किया तऽ देखै छी तरह तरह के आदमी सब घूमैत रहै ट्रेन में, चोरी छपटी करैत रहै कन सब, बुझल हक। अरे बाबू, एहि सबके टेंशन नहीं बौआ, ला, मंगला है ना। कनि हमरा बेटा के ट्रेन में कनि ध्यान देने रहबै। कहियो नहि ट्रेन पर सफर केलकै हन, तऽ ताहि दुआरे कनि हम ध्यान छियै देने ने रहबै। हम छियै ने, बाहरी सामान कोई भी नहि खेतै। हमरा पता है कि कोई भी मुसाफिर जाए है, अबै है, तऽ ओकरा नशा के चीज खिया के सब सामान सब हाँ, छीन एगो सकै। चाहो नहि पियऽ देबै, नहि तऽ ई बड़ तोरा तऽ होतो जिद। ने जानकारी एहि बात। हाँ, हमरा सब है जानकारी। हम रहल छियै कते दिन ना, हमर सेठ बौआ। जी वहाँ से फोन पर फोन करे है। बौआ। हाँ। जतै मंगला बौआ उतरतै, ओतै तू उतरिह, बाइली जगह कतौ नहि उतरिह। आर चाचा हमरा साथे रहते ई। आ बौआ रे मंगला। हाँ। कहलियह कि एकरा जे लऽ जाइ छह, काम धंधा ओतऽ है कि नहि, कि झूठे के ओतऽ जाके बिलल्ला हेतै, से नहि करै। हाँ। काम है कना चाचा, हम जतऽ सेठ जी एतऽ काम करै छली ने, तते 50-60 बीघा मतलब खेती है धान के। तऽ ओते धान कटनी में जा रहल छियै हमसब। अच्छा। तऽ मतलब धान कटनी करबह? हाँ। हाँ। ओते हमसब धान बौआ। कटबै बीघा के बीघा। धन कटनी में लऽ जाइ छथिन, आ जखनी तोरा महीना लगतौ, मालिक पाइ देतौ तऽ भेज दिहे बौआ। बाबूके जे दवाइ करेलियौ हन, से दवाइयो वाला के बाकिए छै, ओहि डाकदरोके फीस बाकिए छै। आओर सुनलिही, राशन वाला दोकान वाला ओहो बड्ड तकेदा करै छै बौआ, ओकरो पैसा बाकिए छै। तऽ उएह सबके चलते ने जा रहलियै ने परदेश। एकटा उलझन तऽ रहै तब ने, 50 गो उलझन है माथा पर, लेकिन केना खत्म होतै? पाइ रहतै तखने ने। ठीक छै। ताहि दुआरे मैं हम जा रहलियै हन, बुझले? हाँ। आ मजबूरी है, ताहि दुआरे जा रहलियै हन। कनिया कनि देख रेख करिहे। ढोरबा चल। जाका। लेट भऽ रहल है। हक मंगला बौआ। आ बाबू लेट के भऽ रहल, देखैत चल, चल। रहिहे। गाड़ी छूट जेतौ ना। बाबू, गोर लगै छियै। नीके रह, नीके रह। मैं गोर लगै छियै। नीके रह बेटा। वाह। चल। चल मैं बेटा। जाइ छी, हमरा कनिया के देखैत रहिए, बुझले? हाँ बेटा, हम देखत रहबो। तू अपना पर ध्यान देने रहिए बेटा, असगर कतौ नहीं जइह। तू जखन जी बात इनके जाने साथे- बेचारी के कनि देखभाल कर। कानियो नहीं ना, नहीं तऽ करेजा फटे लगते, फिर काम में मनो नहीं लगते। केना नहीं। चल मंगला, चल चल। बौआ।